डॉक्टर सी के राउत जी आइ ई मिट्टी यात्रा के क्रम में मोरंग जिला के महानगर पालिका विराटनगर में भी आबि गेल यऽ और अभी के प्रोग्राम वार्ड नंबर 14 विराटनगर महानगर पालिका में भऽ रहल यऽ। और ई टोटली मोरंग जिला में जते भी गाँव पालिका पड़ैया ओ हरेक गाँव पालिका लगायत हरेक वार्ड में जते और जते भी महानगर पालिका और नगर पालिका छै, विराटनगर महानगर पालिका भेल और नगर पालिका छै, हरेक के वार्ड में डॉक्टर सी के राउत अपन कार्यक्रम मिट्टी यात्रा के कार्यक्रम करत, जाहिमे अपन फोकस एकटा जनता के मार्मिक, जनता केहन अवस्था में छै, ओ जनता के दुख दर्द हरेक चीज बुझैत अपन कार्यक्रम के जारी रखने यऽ। अहाँ सब देख सकै छी। सबसे पहले अपने सब दुपहरे से प्रतीक्षा करैत रहिए, गर्मी लगल है तो अपने से आशीर्वाद दिले तो खड़ा छियै और खड़ा भेला के बावजूद भी अपने सब बात सुन रहल छियै, ओहिके लेल हम सबके रात अपने सबके कोटि कोटि प्रणाम करऽ चाहै छी और धन्यवाद दै छी। हमर तबियत के भी अच्छा नहीं आवाज से पता चलि गेल है तो हम ज़्यादा कुछ नहीं कहऽ चाहब अपने के, अब खाली यह कह चाहब जे सब पार्टी के तो देखबे के लिए बार बार और संघर्ष अखनो जारी छै और एहि बीच में संघीयता एलै और संघीयता भी एहन तरीका से एलै। भाषण के कार्यक्रम से ज्यादा ई माटि यात्रा छी जे मेची से महाकाली तक जारी है और जगह जगह पर माटि यात्रा करे के कारण ई है जे जनता गाम घर में हमर केना के रहि रहल है, ओकर समस्या की है, ओकर दुख दर्द की है, बाल बच्चा के अवस्था की है, महिला के अवस्था की है, घर द्वार केहन यऽ, खेत खलिहान केहन यऽ, ई सबटा बात देखैत चली ताकि योजना बना सकै छियै जे काल्हि के दिन में कोन काम कोइठा करऽ पड़तै, जनता के कोन समस्या के लेल आवाज कोइठा उठाबऽ पड़तै, एहि बात के हमसब फैसला करि के अगाड़ी बढ़ि सकी, ओहि खातिर ई यात्रा बहुत महत्वपूर्ण यऽ और अपने सब एहि यात्रा में सहभागी भेलियै, साथ देलियै, ओहिके लेल हम अपने सबके पुनः एक बेर धन्यवाद देना चाहै छी। और ई यात्रा आइयो के बहुत जगह कार्यक्रम यऽ, जारिये रहत, तऽ ज्यादा समय हम लै लए नहि चाहै छी, खाली एतबी कहै लए चाहै छी राजनीतिक रूप में कि ई यात्रा अगहने से जारी यऽ, बहुत जिला में होइत होइत तकर बाद मोरंग में एलहुँ हँ, तऽ अगहने से जारी यऽ, तऽ एहि बीच में निर्वाचन सेहो घोषणा भऽ गेलै। निर्वाचन के विषय में एतनी कहऽ चाहब जे सब पार्टी के तऽ बार बार देखबे केलिए, बार बार त्याग देखलिए, कांग्रेसे के 70 वर्ष से देख रहल छी, कम्युनिस्टो सबके 30 वर्ष से देखलिए, ई जसपा फोरम सब एलै ओकरो 15 वर्ष त्याग देखबे केलिए, बार बार मौका देबे केलिए, तऽ कम से कम एक मौका जे छै जनमत पार्टी के दए देखल जाओ आ तब देखियौ केना के जनता राज लाबै छियै, तब केना के घर घर में रोजगारी पैदा होइ छै और तब केना के भ्रष्टाचार के शासन अंत होइ छै। कि हमसब ज्यादा विस्तार में कहै लए नहि चाहै छी, करि के देखबै लए चाहै छी। ताहि दुआरे अपने से खाली आशीर्वाद एक दे, एक दे कम से कम टेस्टो करे खातिर आशीर्वाद दे जाओ, इतनी कहैत चाहै छी और अखन अगाड़ी बढ़े के लेल हमरा सबके विदा दिअ, इतनी कहैत हम विदा लै छी। धन्यवाद। धन्यवाद। आइ एहि कार्यक्रम में जो अपने सब सहभागी भेलै है, 2014 का हमार दादा दादी, काका काकी, भैया भौजी, बौआ बुची सबका हम हृदय दिल से कोटि कोटि नमन करे ला चाहे छी। जय स्वराज, जय मधेश। आइ मधेश के महानायक डॉक्टर सी के राउत, जकर अपने सबके बेसब्री से इंतजार रहे, जकर केंद्र उपाध्यक्ष अब्दुल खान जी और तहिने केंद्र उपाध्यक्ष दीपक शाह, दीपक शाह के भी लेल जोरदार ताली के साथ स्वागत करते हैं। और हम सबको हम एक मिनट शहीद प्रति आए समाज से शहीद भेल छै, एहिठमन से शहीद भेल छै, वही से हम एक मिनट शहीद प्रति मौन धारण कर देख सबके हम आग्रह करै छी, एक मिनट मौन धारण करके फिर टाइम स्टार्ट। सबसे पहले शहीद के माला लगा दे के लेल डॉक्टर युवा वैज्ञानिक डॉक्टर सी के राउत के आग्रह कर दे। हेतै जा लागतै तऽ लगा। ओके, हेतै। तो जनमत पार्टी के केंद्रीय उपाध्यक्ष श्री अब्दुल खान जी के हम 2 शब्द रख देने आग्रह करबै। अपने सब ताली बजा के स्वागत कर देबै। इस वार्ड नंबर 14 के समस्त माताएं बहन, सब समस्त मेरे युवा मित्र, बुजुर्गगण, आप सभी को जनमत पार्टी माटी यात्रा के तहत आप सभी को बहुत बहुत धन्यवाद। भाइयों, समय नहीं है और ये कोई मंच का कार्यक्रम नहीं है, इसलिए ज्यादा समय नहीं लेना है। सिर्फ 2-3 मिनट में मैं कुछ बात आप सबको बताऊंगा। और ख्याल रखने की बात यह है कि इस माटी यात्रा के तहत आप सबके बेटा, आप सबके नेता डॉक्टर सी के राउत खुद आप सभी के नगरी में घर घर तक पहुंच करके आपकी अवस्था को समझ रहे हैं कि हमारा भाई साहब, हमारी माता बहन साहब किस अवस्था में अपना जीवन बिताने पे मजबूर है, किस अवस्था में उनका जीवन चल रहा है, गरीबी की हालत क्या है, बेरोजगारी का अवस्था कैसा है, हमको यहाँ पे रोजगार कैसे मिल सकता है। उसी परियोजन के तहत आप सबके गांव घर में आकर के माटी संकलन करके पूरा मेची से महाकाली तक समस्त मधेसियों को एकजुट करने का जो यह प्रयास है, जो ये संकल्प है, इस संकल्प को पूरा करने में आप सब अपने अपने जगह से मदद कीजिए, अपने अपने जगह से तैयारी कीजिए। और आप सबको करना क्या है कि आने वाले बैसाख 30 गते जो चुनाव निर्धारण किया गया है, उस चुनाव में जनमत पार्टी के चुनाव निशान लाउड स्पीकर में मत दे करके मोहर लगा करके एक घर रोजगारी मिल सकती है, तभी यहाँ पे अच्छा शिक्षा और अच्छा स्वास्थ्य दिया जा सकता है। यह चीज तभी संभव है जब आप बैसाख 30 गते जनमत पार्टी के चुनाव निशान लाउड स्पीकर में मोहर लगाएंगे। और मुझे विश्वास है, आशा है कि मेची से महाकाली तक समस्त मेरी माताएं बहन, समस्त मेरे मधेसीगण इस बार एकजुट होंगे। और यह माटी यात्रा का उद्देश्य भी यही है कि हम सब एक हो, एक होकर कर बनाना है। यह संकल्प आप सब भी लीजिए और गांव-गांव, घर-घर में यह संदेश दीजिए। निशान गर्मी लगल है तो अपने से आशीर्वाद दिले के खड़ा छी और खड़ा भेला के बावजूद भी अपने से बात सुन रहा छी, ओहिके लेल हम सबके रहत अपने सबके कोटि कोटि प्रणाम करऽ चाहै छी और धन्यवाद दै छी। हमर तबियत कभी अच्छा नहीं आवाज से पता चल गया है तो हम ज्यादा कुछ नहीं कहना चाहब अपने के, अब खाली यह कहना चाहब जो सब पार्टी के तो देखबे के लिए बार बार और संघर्ष अखनो जारी छे और एहि बीच में संघीयता एलै और संघीयता भी एहन तरीका से एलै जे अपना सबके टुकड़ा टुकड़ा में बांटि देलकै और टुकड़ा टुकड़ा में बांटि देलकै। अपना सब देखै छियै कोसी के धार में जे रहै छै एकटा पत्थर के असगरे छोड़ि देबै तऽ पत्थर पर दहा के भागि जेतै, लेकिन ओकरे जाली में भरि के जब दै छै तऽ ओकरा नहि दहा लै छै, तऽ ओ सुरक्षा दए सकै छै। अखन जे एहिठाम छै मोरंग में झापा में जे मधेसी सब रहि गेलै ओ छोटका पत्थर जकाँ भए गेल छै, अगर ओकरा हमसब असगरे छोड़ि देबै तऽ दहाए के भागि जेतै ओ। ताहि दुआरे एकता में बान्हनाइ जरूरी छै। सबटा मधेसी जतऽ जे छै मेची से लए कऽ महाकाली तक सब लोग एक हेबै, एकजुट हेबै, एक भए कऽ आवाज उठेबै तबे कोनो चीज भए सकै छै। आ जब छुट्टा छुट्टी करऽ लगबै, काटि देबै, कहबै नहि ओनुका हमरा मतलब नहि छै, ओनुका के छोड़ि दही असगरे, असगरे छोड़ि देबै तऽ वएह दहाए बचा कऽ हटा देतै। आइ काल्हि देखबे करै छियै जहिया संहिता एलै तऽ बहुत जगह मेयर सब दमन कए रहल छै, लाल पुर्जा मांगलक, लाल पुर्जा नहि दए सकै छै गरीब सब तऽ डोजरे चला दै छै घर पे। बहुत राजवंशी सबके ऐलानी जगह के एक हड़प लेलकै जगह सब, जमीन जायदाद सब भी हड़प लेलकै। एखनो आबै छलै बहुत लोक कहलकै। तऽ ई सब एहि दुआरे होइ छै जे हम अगर छुट्टा छोड़ि देबै ने तऽ लोक सब अहिना कहियो फेकत पानिमे उछालत, कहियो दहाके भागऽ पड़त, अनेक किसिमके दुख कष्ट भोगऽ पड़तै। तऽ ओहि खातिर ई यात्रा जे भेल छै वएह संदेश खातिर मेची से महाकाली तक जा रहल छै जे अहाँ सब अलग नहि छियै, हमसब अहाँ सबके छोड़ने नहि छी, अपना सबके मेची से महाकाली तक अखनो एके छियै। अहाँके कोनो दुख पड़तै तऽ हमसब सप्तरीमे केने रहबै आ जनकपुरमे केने रहबै, कतहु भी रहबै तऽ आवाज उठेबै, हक अधिकार छीन कऽ लेबै। ताहि खातिर हम कहले वएह संदेश दै खातिर ई यात्रा भऽ रहल छै। जगह जगह पर माइक लए रहल छै। तऽ ओहूठाम बहुत लोक बलिदानी देने रहै, मधेश आंदोलन में बहुत लोग पूरब में बलिदानी दे, रंगेली तक में बलिदानी बहुत लोग देने छै। तो उनका बलिदानी के हमसब फेर नहीं जा देबै। जे खातिर लड़ल रहे, जे अधिकार आत्मसम्मान खातिर लड़ल रहे, वो आत्मसम्मान लए के रहबै, अधिकार लए के रहबै। और ओहिके लेल अपने सबके साथ समर्थन चाही, आशीर्वाद चाही। ठीक छै, राजनीतिक प्रक्रिया में होइ छै, कोनो आदमी कते कनि कम करि सकै छै, कोनो बेसी करै छै, सबके अपन अपन तरीका होइ छै। लेकिन हम अहाँ घरमे देखै छियै जे दवाइ कोनो रहै छै शीशी बोतल, आओर शीशी बोतल जे दवाइ रहै छै ओहिपर अगर म्याद गुजरि जाइ छै तब तऽ ओ नहि दवाइ खाइ छियै, तब तऽ ओ दवाइ के जाके फेंक दए आबै छै बाड़ीमे के। वएह बात बुझऽ पड़तै जे एहिसँ पुरनका जे भी पार्टी एलै ओ की भेलै, म्याद आब गुजरि गेलै। जते करि सकतियै फायदा ओ केलकै, फायदा या बेकार जे केलकै से ओ केलकै, लेकिन आब की भेलै, ओकर म्याद गुजरि गेलै। ताहि दुआरे ओहि सबके पछाड़ी आब नहि लेके ई जनमत पार्टी जे आयल छै, लाउड स्पीकर हॉर्न छाप जे पूरा देश पर एखन अच्छा कए रहल छै, तहलका मचा रहल छै, अहाँ सब सुनने हेबै जे बहुत बढ़िआँ कए रहल छै। जगह तऽ अपने सब हुनका जनमत पार्टीके आशीर्वाद दए जाउ, हमरा सबके आशीर्वाद दए जाउ, साथ समर्थन दए जाउ। सब जगह अच्छा लहर पकड़ने छै, मोरंग सुनसरी झापा में भी अच्छा लहर पकड़ो और ओहूठाम हमसब अपन अधिकार लैके लेल काबिल ठहरी, अधिकार ला सकी, ओहिके लेल अपने से आशीर्वाद देती। उतने कहैत हमरा एहिके लेल आज्ञा चाही। धन्यवाद। और हम डॉक्टर साहब से आग्रह करबै कि बाबू साइड लग अपना नहीं जाओ गाड़ी, अपना अगाडि नहीं जाओ, अपना अगाडि कनी कनी साइड। माला चढ़ा दियो। डॉक्टर सिंह जिंदाबाद, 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 डॉक्टर पासी जिंदाबाद, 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 डॉक्टर सिंह जिंदाबाद, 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 डॉक्टर पासी जिंदाबाद, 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 जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद।